की कहऽ चाहबन हमर दर्शक के? अहाँके दर्शक के की कहऽ चाहब, अहाँके जे शो देखै छी, अहाँ कई रूप मे, जे पी भाई कई रूप मे विद्यमान छथि। ई जहिना रेलाई करै छथिन तहिना लोकके बड़ाइयो करै छथिन, जहिना ई हीराके ताकै छथिन तहिना ई कोयलोके फोड़ै छथिन। ई कोयला से हीरो निकालनाइ जानै छथिन आ कोयलाके फोड़नाइयो। हिनका साथ जे जाहि तरहक बिहेव करै छै, हम जे पी भाइके देखलियै हन, जे पी भाइ गालियो गलौज शो करै छथिन, हमहूँ देखैत रहूँ बहुत, लेकिन गाली गलौज शो तभिए ई केलखिन जब हिनका देखली बहुत तरह से गाली पढ़ल गेलै विभिन्न प्रकारके, तब ई गाली देलखिन, अन्यथा इहो गाली दै लए नहि चाहै छथिन। भाइ पत्रकारिता हिनकर क्षेत्र छियै और चाहे छथिन हम पत्रकारिता के अपन एगो मुकाम तक ले जाय, और एहि के लिए अहाँ सब मजबूर के लिए तब ई गाली गलौज शो करै छथिन। अहाँ अगर आगू से नहि करबै तऽ हमरा जे पी भाई कहियो नहि गाली पढ़लक। हमहूँ किछु गलती करबै तऽ काल्हि डेट में हमरो पढ़ता। बिल्कुल बिल्कुल हम ई नहि कहै छी चोरायल बात, काल्हि हमरो काल्हि के डेट में टारगेट कए सकै।